हेलो दोस्तों, इंद्रवंशी स्टडी सेंटर में मैं इंद्र कुमार आप सभी का स्वागत करता हूं। आज हम क्लास 10वीं के मैथिली विषय के अध्याय 4, जो आपका चैप्टर है मैथिली में अध्याय 4 चंद्रमुखी, जिसका लेखिका है लिली रे, उस चैप्टर का हम सभी महत्वपूर्ण क्वेश्चन आज लेकर आए हैं। इससे पहले 3 चैप्टर का ऑब्जेक्टिव क्वेश्चन कंप्लीट हो चुका है। ये चैप्टर चौथा है मैथिली सब्जेक्ट का, जो चौथा चौथा है चैप्टर का नाम है चंद्रमुखी, लेखिका है लिली रे। इसीलिए आप लोग सभी इंद्रवंशी स्टडी सेंटर को सब्सक्राइब कर ले, बेल आइकन की घंटी दबा ले और लाइक कर दे, जिससे किसी भी प्रकार का हम वीडियो डालें तो आपके पास तुरंत पहुँचे। तो बिना देर किए हुए चलिए आते हैं हम ऑब्जेक्टिव पर। चैप्टर का नाम आप सभी को पता है, चैप्टर का नाम आप सभी को पता है, चैप्टर का नाम है चंद्रमुखी। इससे भी एक क्वेश्चन पूछ लेता है। क्वेश्चन यह पूछता है, बताइए चंद्रमुखी जो पाठ है उसका लेखिका कौन है? इसका सही जवाब है लिली रे। एक क्वेश्चन यहाँ से पूछ लेता है आपको, चंद्रमुखी जो चैप्टर है इसका लेखिका कौन है? लिली रे। आज जो है बीबीए मैथिली ऑब्जेक्टिव का प्रश्न लेकर आया हूँ क्लास 10वीं का और अध्याय 4 का। तो पहला क्वेश्चन है, चंद्रमुखी दाई दाई का पुत्र अछि। जब अहाँ सब चैप्टर पढ़ने हैब तो अहाँ सबके पता हैत चंद्रमुखी दाई का पुत्र का नाम की अछि। ऑप्शन ए यह रामू, ऑप्शन बी यह फूल, ऑप्शन सी यह गुलाब। अहाँके मिलैया 2 सेकेंड, बताओ एकर सही जवाब की हेतै। चलू आब अहाँके समय भेल खत्म। एकर सही जवाब हेतै अहाँके फूल। एकर सही जवाब हेतै अहाँके फूल। चंद्रमुखी दाई के पुत्र का नाम की छल? फूल नाम छल। चलू बढ़ै छी दोसर क्वेश्चन की ओर। दोसर क्वेश्चन के नाम अछि, फूल वकालत पास कयला के बाद प्रति मास कतेक टाका भेजैत अछि? फूल जब वकालत पास करि गेल, अहाँ सब जब एहि चैप्टरके पढ़ने हैब तऽ फूल जे छै वकालतके पढ़ाइ करैए आओर वकालत पास भऽ जाइए, बादमे मधुबनीमे काम करऽ लगैए। तब कहि रहल यऽ क्वेश्चन, फूल जब वकालत पास कयलाके बाद मायके प्रति मास कतेक टाका भेजैत अछि? ऑप्शन ए कहैए अहाँके 10 टाका, ऑप्शन बी कहैए 5 टाका, ऑप्शन सी कहैए 1000 टाका, ऑप्शन डी कहैए पहिने 5 टाका और बादमे 10 टाका। अहाँके मिलैए 2 सेकेंड, बताउ एकर सही जवाब की हेतै। एकर सही जवाब अछि अहाँके पहिने 5 टाका और बादमे 10 टाका। अहाँ सब जब बढ़िआँसँ चैप्टरके पढ़ने हेबै तऽ पता हैत पहिले फूल जे छै अहाँके 5 टाका भेजैत रहै आ बादमे 10 टाका। तऽ एकर सही जवाब हेतै अहाँके डी। बढ़ै छी हम तेसर क्वेश्चन की ओर। तेसर क्वेश्चन कहैए फूलके कोन बीमारी भेलै? फूलके कोन बीमारी भेलै? ऑप्शन ए कहैए टीबी, ऑप्शन बी कहैए कैंसर, ऑप्शन सी कहैए हैजा। देखियौ फूलके जे चंद्रमुखी दाइ छै अहाँके बहुत बढ़िआँसँ भरण पोषण करै छै, अहाँके हरेक चीज करै छै, अहाँके कोनो भी प्रकारके फूलके दिक्कत नहि होइ दै छै। लेकिन फूलके बादमे एकटा बीमारी भऽ जाइ छै। आब अहाँ सब बताउ एकरा कोन बीमारी भेल रहै? एकर जवाब जे छै अहाँ कमेंट बॉक्समे लिखू। अगर अहाँ सबके नहि हैत एकर जवाब तऽ हम दोसर वीडियो जे लाबब ओहि चैप्टरमे अहाँके एकर आंसर हम बता देब। बढ़ै छी हम चौथा क्वेश्चन की ओर। चौथा क्वेश्चन कहैए लिली रे के साहित्य अकादमी पुरस्कार हुनक कोन उपन्यास पर भेटलनि? लिली रे के अहाँके साहित्य अकादमी पुरस्कार मिलल रहै, वएह पूछि रहल यऽ क्वेश्चन, एकरा कोन उपन्यास पर भेटलनि? मरीचिका पर मिललै, उपसंहार पर मिललै कि रंगीन पर्दा पर मिललै? बताउ अहाँके मिलैए 2 सेकेंड। एकर सही जवाब यऽ मरीचिका। लिली रे के जे पुरस्कार जे छै अहाँके साहित्य अकादमी पुरस्कार जे छै अहाँके मरीचिका उपन्यास पर मिललै अहाँके। कोन उपन्यास पर मिललै? मरीचिका उपन्यास पर। बढ़ै छी हम पाँचम क्वेश्चन की ओर। देखियौ पाँचम क्वेश्चन कहिया, चंद्रमुखी कथाके रचयिता के छथि? चंद्रमुखी कथा जे छै अहाँके, चंद्रमुखी एकटा की छियै अहाँके? कथा छियै। कहै छै एकर रचयिता के छथि? तऽ रचयिता ऑप्शन ए कहैया लिली रे, ऑप्शन बी कहैया भोलानाथ दास, ऑप्शन सी कहैया चंदा झा। अहाँके मिलैया 2 सेकेंड। एकर सही जवाब यऽ अहाँके लिली रे। एकर सही जवाब यऽ ए लिली रे। चंद्रमुखी कथाके रचयिता के छथि? तऽ लिली रे छथि। बढ़ै छी अहाँके छठम क्वेश्चन की ओर। छठम क्वेश्चन कहिया, माछ खयलासँ बढ़ैत अछि। माछ खयलासँ बढ़ैत अछि। जब अहाँ सब एहि चैप्टरके अध्ययन करने होयब बढ़िआँ जहाँ तऽ अहाँके पता हैत ई चैप्टर जे छै कोन चीजके बढ़ैके बात करने रहए। ऑप्शन ए संस्कारके, ऑप्शन बी सुन्दरताके, ऑप्शन सी बुद्धिके। अहाँके 2 सेकेंड मिलैए। एकर सही जवाब छै अहाँके बुद्धि। चंद्रमुखी चैप्टरके जे लेखिका लिली रे यऽ ओ अहाँके व्याख्या करने अछि कि माछ खयलासँ की बढ़ैत अछि? बुद्धि बढ़ैत अछि। बढ़ै छी हम सातम क्वेश्चन की ओर। देखियौ सातम क्वेश्चन कहैया, फूल चंद्रमुखी के कोन शहर लऽ जाय चाहैत छलाह? फूल जे रहए चंद्रमुखी के कोन शहर लऽ जाय चाहैत छलाह? फूल के छलाह? फूल चंद्रमुखी के बेटा छलाह आ ओ चंद्रमुखी के बेटा जे छलाह तऽ बादमे वकालतके पढ़ाइ करलक आ वकालतके पढ़ाइ करलाके बाद ओकरा नौकरी लागि गेला मधुबनी जिलामे। मधुबनी जिलामे जब नौकरी लागि गेला मधुबनिएमे तऽ फूलके ओ ओतऽ लए जाइ लए चाहैत छलाह। तऽ वएह अहाँके कहैए फूलके कोन जगह लए जाइ लए चाहैत रहै? Darbhanga, option A Darbhanga, option B Madhubani, option C Patna. अहाँके मिलैए 2 सेकेंड। देखियौ एकर सही जवाब हेतै अहाँके मधुबनी, कियाकि फूलके नौकरी जे लगल रहै अहाँके मधुबनीमे लगल रहै अहाँके, तेँ फूल चाहैत रहै अपना मम्मीके कतऽ लए जाइके? मधुबनी लऽ जाइके। तऽ एकर सही जवाब भए गेल अहाँके बी, कि फूल चंद्रमुखीके कोन शहर लऽ जाय चाहै छलाह? मधुबनी लऽ जाय चाहै छलाह। पढ़ै छी आठम क्वेश्चन की ओर। आठम क्वेश्चन कहिया, लिली रे लिखैत छथि। लिली रे लिखैत छथि। ऑप्शन ए कहिया कथा, ऑप्शन बी कहिया उपन्यास, ऑप्शन कहिया सी ए और बी दुनू। अहाँके मिलैया 2 सेकेंड। चलू अहाँके समय भेल आब खतम। देखियौ क्वेश्चनके अर्थ की छै। कहै छै लिली रे जे अहाँके राइटर छै ई चैप्टरके, चंद्रमुखी चैप्टरके जे लेखक छथि, लेखिका छथि, ओ जे छै कथा लिखैए कि उपन्यास लिखैए कि ए आओर बी दुनू। तऽ देखियौ एकर सही जवाब तऽ हेतै अहाँके सी। एकर सही जवाब हेतै अहाँके सी, ए आओर बी दुनू। कथो लिखै छथि ओ आओर उपन्यासो लिखै छै, लेकिन अहाँके कथा आओर उपन्यासमे फर्क मालूम हेबाक चाही। आओर आइ फर्क दुनूमे अहाँके हम पता करबै छी की छै दुनूमे फर्क कथा आओर उपन्यासमे। देखियौ कथा जे छै एकटा छोट दू पेज 3 पेजमे लिखल जाइत अछि कथा, आओर उपन्यास जे यऽ अहाँके जादेसँ जादे पेजमे लिखल जाइए। मानि लियौ ने एकटा किताबेमे पूरा उपन्यास लिखल जा सकैए। तऽ उपन्यास जे भेल अहाँके विस्तारित रूप भेल आ कथा जे भेल अहाँके संक्षिप्त रूप भेल। मानि लियौ कोनो कहानी लिख रहल छी तऽ कथा जे कहानीके तब अहाँ कहऽ लगबै जब ओ छोट हेतै अहाँके, आओर उपन्यास तब भए जेतै अहाँके जब ई बहुत पैघ हेतै अहाँके, बहुत बड़ा भऽ जायत, बहुत पैघ भऽ जायत, तब की हेतै अहाँके उपन्यास कहलाइ छै अहाँके। तऽ कथा आओर उपन्यासमे आब फर्क बुझि गेल हेबै। कथा जे छै संक्षिप्त रूपमे लिखल जाइए आओर उपन्यास जे यऽ विस्तारित रूपमे लिखल जाइए। फिल्म आओर जे यऽ अहाँके उपन्यासेपर बनैए, कथापर नहि, किएकि कथा तऽ संक्षिप्त रूपमे लिखल जाइ छै आओर उपन्यास जे छै अहाँके बड़ा रूपमे लिखल जाइ छै, विस्तारित रूपमे लिखल जाइ छै अहाँके। लगभग बुझियौ ने 1-2 टा किताबो खतम भए जाइ छै उपन्यास लिखैमे, जकरा इंग्लिशमे नॉवेल अहाँ कहै छियै। तऽ नवम क्वेश्चन की ओर बढ़ै छी आब। नवम क्वेश्चन कहैए, लिली रे के जन्म कोन जिलामे भेलनि? लिली रे के जन्म कोन जिलामे भेल अछि? ऑप्शन ए यऽ पूर्णिया, ऑप्शन सी यऽ सहरसा, ऑप्शन सी यऽ दरभंगा। अहाँके मिलैए 2 सेकेंड। देखियौ, एकर सही जवाब छै अहाँके पूर्णिया, ऑप्शन ए। एकर सही जवाब छै अहाँके पूर्णिया। लिली रे के जन्म कोन जिलामे भेल छलाह? पूर्णिया जिलामे भेल छलाह। बिहार राज्यके पूर्णिया जिलामे लिली रे के जन्म भेल छलाह। तऽ ई बात याद रखब अहाँ, लिली रे के जन्म कोन जिलामे भेल रहए, कियाकि लेखकसँ बहुत क्वेश्चन पूछैत रहैत छथि। बढ़ै छी 10म क्वेश्चन की ओर। 10म क्वेश्चन कहैए, चंद्रमुखी कथाके माध्यमसँ लेखिका कथीके चित्र प्रस्तुत कयने छथि? चंद्रमुखी कथाके माध्यमसँ लेखिका कथीके चित्र प्रस्तुत कयने छथि? आब क्वेश्चनके पहिले अर्थ समझि लियौ। कहै छै ई चंद्रमुखी पाठ जे यऽ, जे कथा यऽ, चंद्रमुखी कथी छी अहाँके? एकटा कथा छी अहाँके। ई कथा जे यऽ, जे लेखिका लिखने छथि, लेखिका एहिमे कथीके चित्र प्रस्तुत कयने छथि? लेखिका मतलब के? चंद्रमुखी पाठके लेखिका के छथि? लिली रे। तऽ कहै छै चंद्रमुखी चैप्टर जे लिखने अछि, तऽ लेखिका जे छै अहाँके कोन चीजके चित्र प्रस्तुत करने यऽ? ऑप्शन ए कहैए गरीबीके चित्र प्रस्तुत करने यऽ, ऑप्शन बी कहैए मायक ममताके, ऑप्शन सी कहैए भ्रष्टाचारके। तऽ अहाँसभ जब एहि चैप्टरके पढ़ने हेबै तऽ देखने हेबै चंद्रमुखी जे छै अहाँके फूलसँ कते प्यार करै छै, कते प्रेम करै छै अपना सन्तानसँ। एहि चैप्टरमे अहाँके मायक ममताके वर्णन करने यऽ के? लेखिका लिली रे। तऽ एकर सही जवाब भए जायत बी, मायक ममता क, मायक ममता क। चंद्रमुखी चैप्टर जे यऽ, चंद्रमुखी कथा जे यऽ, ओकरा माध्यमसँ लेखिका कथीके चित्र प्रस्तुत कयने छथि? मायक ममताके चित्र। से एकटा संतान खातिर मायके ममता की अछि, की होइत अछि, ओकर चित्र अहाँके प्रस्तुत कयने छथि के? लेखिका लिली रे। बढ़ै छी 11म क्वेश्चन की ओर। 11म क्वेश्चन कहिए, चंद्रमुखी दाई के कय गो पुत्र के लालसा छलनि? चंद्रमुखी दाई जे छलै ओकरा कय गो पुत्र के लालसा छलनि? जब अहाँ सब पढ़ैत हैब तऽ पता हैत चंद्रमुखी दाई के कय गो बेटा के लालसा छलै। ऑप्शन ए कहिए 4 गो के, ऑप्शन बी कहिए 5 गो के, ऑप्शन सी कहिए 7 गो के। बताउ एकर सही जवाब की हेतै? जब अहाँ पढ़ने हेबै चैप्टरके बढ़िआँ झाँति, जब शुरू होइए पंक्ति तऽ पंक्ति कतऽ शुरू होइए? अट्टा पट्टा चंद्रमुखी दाइके 5टा बेटा। कए गो बेटा? 5टा बेटा। तऽ चंद्रमुखी दाइके जे यऽ अहाँके 5टा पुत्रके लालसा रहैत छथि, तऽ एकर सही जवाब भऽ जायत 5। एकर सही जवाब की भऽ जायत? 5। चंद्रमुखी दाइके कए गो पुत्रके लालसा छलनि? 5 गो पुत्रके लालसा छलनि। बढ़ै छी 12म क्वेश्चन की ओर। 12म क्वेश्चन कहिए, फूलके बड़ पसिन छलनि। फूलके बड़ पसिन छलनि, मतलब फूल जे चंद्रमुखी दाइके बेटा छलाह ओकरा सबसँ ज्यादा की पसन्द छलाह? ऑप्शन ए कहिए दही, ऑप्शन बी कहिए माछ, ऑप्शन सी कहिए तरुआ। बताउ की हेतै एकर सही जवाब? अहाँके 2 सेकेंड मिलैए। एकर सही जवाब हेतै अहाँके माछ। चंद्रमुखी दाइके की पसन्द रहै? चंद्रमुखी दाइके बेटाके की पसन्द छलनि? माछ पसन्द छलै। फूलके सबसँ ज्यादा की पसन्द छलै? माछ। बढ़ै छी 13म क्वेश्चन की ओर। 13म क्वेश्चन कहैए, मरीचिका कोन विधाके पोथी अछि? मरीचिका जाहिपर लेखकके साहित्य अकादमी पुरस्कार भेटलनि, लेखिका जे लिली रे छै, यहाँ पर कथी मिलल रहै अहाँके? साहित्य अकादमी पुरस्कार। जब पिछला क्वेश्चन अहाँ देखने हेबै तऽ ओहिमे हम बतेने छी अहाँके, मरीचिका जे छै कथी छै अहाँके? एकटा उपन्यास छियै। मरीचिका कथी छियै अहाँ? एकटा उपन्यास। आओर लेखिकाके उपन्यासे पर, लेखिकाके उपन्यासे पर की मिलै छै अहाँके? साहित्य अकादमी पुरस्कार। तऽ वएह कहि रहल यऽ मरीचिका कोन विधाके पोथी अछि? पोथी मतलब किताब अछि, तऽ ई उपन्यास अछि। की अछि? उपन्यास अछि। बढ़ै छी 14म क्वेश्चन की ओर। 14म क्वेश्चन कहैए लिली रे कोन ठाम रहैत छथि? मतलब लिली रे जे लेखिका छथि ओ कोन ठाम रहैत छथि? ऑप्शन ए कहैए दरभंगामे, ऑप्शन बी कहैए मधुबनीमे, ऑप्शन सी कहैए दार्जिलिंगमे। अहाँके मिलैए 2 सेकेंड। एकर सही जवाब यऽ अहाँके दार्जिलिंगमे। एकर सही जवाब यऽ दार्जिलिंगमे। लिली रे जे यऽ रहैत यऽ कतऽ? दार्जिलिंगमे। आब अहाँके प्रश्न उठैत हैत मनमे, अभिये तऽ सर अहाँ बतेने छलियनि से लिली रे के जन्म कतऽ भेल रहै? पूर्णिया जिलामे। देखियौ, जन्म जरूर भेल रहै अहाँके पूर्णिया जिलामे, लेकिन रहैत रहै लेखिका कतऽ? दार्जिलिंगमे रहै छथि। तऽ कन्फ्यूज नहि हैब, दुनू बात अलग छै। देखियौ, जन्म ककरो कोनो जगह होइ छै तऽ जरूरी नहि छै जतऽ ओकर जन्म भेलै ओतहि रहता, दोसरो जगह जा सकैत छथि। वएह कारण लिली रे जे छै जन्म तऽ पूर्णिया जिलामे लेने छथि, लेकिन रहै छथि दार्जिलिंग जिलामे, दार्जिलिंगमे। बढ़ै छी अहाँके 15म क्वेश्चन की ओर। 15म क्वेश्चन कहैए लिली रे के प्रसिद्ध उपन्यासके नाम की अछि? लिली रे जे लेखिका छथि ओकर प्रसिद्ध उपन्यास जे इम्पोर्टेंट उपन्यास यऽ, जे फेमस उपन्यास यऽ, ओकर की सब नाम अछि से अहाँ बताउ। ऑप्शन ए कहैए मरीचिका, ऑप्शन बी कहैए पट्टाक्षेप, आओर तेसर कहैए उपसंहार, आओर चौथा कहैए उक्त तीनू। बताउ की हेतै एकर सही जवाब? एकर सही जवाब हेतै अहाँके लिली रे के प्रसिद्ध उपन्यासके नाम की अछि? तऽ उक्त तीनू। एकर सही जवाब भए जेतै अहाँके 4, किएकि लिली रे के प्रसिद्ध उपन्यासके नाम की छलनि? मरीचको रहए, पट्टाक्षेपो रहए आओर उपसंहारो रहए। तऽ एकर सब सही भए जेतै अहाँके आंसर। बढ़ै छी अहाँके 16म क्वेश्चन की ओर। 16म क्वेश्चन कहैए लिली रे के कोन कोन पुरस्कार भेटलनि? लिली रे जे लेखिका छथि ओकरा कोन कोन पुरस्कार भेटलनि? ऑप्शन ए कहैए प्रबोध साहित्य सम्मान, ऑप्शन बी कहैए साहित्य अकादमी पुरस्कार, आओर सी कहैए उपयुक्त दोनों। अहाँके मिलैए 2 सेकेंड। एकर सही जवाब छै अहाँके सी। एकर सही जवाब छै अहाँके सी, उपयुक्त दोनों। देखियौ, लिली रे जे लेखिका छथि ओकरा जे छै अहाँके प्रबोध साहित्य सम्मानो भेटलनि आ दोसर जे छै अहाँके साहित्य अकादमी पुरस्कारो भेटलनि। तऽ अहाँ दुनू याद रखब, लिली रे के कोन कोन पुरस्कार भेटलनि? प्रबोध साहित्य सम्मान आ दोसर साहित्य अकादमी पुरस्कार। आब साहित्य अकादमी पुरस्कार एकरा कोन चीज पर मिलल रहै अहाँके? याद हैत अहाँके, पिछला क्वेश्चनमे करेने रहू, मरीचिका उपन्यास पर। कोन पर? मरीचिका उपन्यास पर। बढ़ै छी 17म क्वेश्चन की ओर। चलू 17म क्वेश्चन से बतबै से पहिले एकटा महत्वपूर्ण बात आइ हम बतबै छी अहाँके। देखियौ, ई चौथा चैप्टर जे अहाँ पढ़ि रहल छी अभी, लिली रे आ चंद्रमुखी, लिली रे जे लिखने यऽ चंद्रमुखी पाठके, एहिमे ऑब्जेक्टिवके संख्या बहुत ज्यादे नहि रहए, जाहिके कारण एहि चैप्टरके 2टा वीडियो हम बनेनाइ सही नहि समझलहुँ। ओहि कारण एहि चैप्टरके, चौथा चैप्टरके एके गो वीडियो बनेलहुँ आओर वएहमे पूरा ऑब्जेक्टिवके, पूरा सम्भावित ऑब्जेक्टिवके जे अहाँ एग्जाम देबै 2023मे बिहार बोर्डसँ या कोनो आओर बोर्डमे जतऽ मैथिली चलैत अछि, तऽ ओतऽ कोनो भी क्वेश्चन पूछतै एहि चैप्टरसँ तऽ अहाँके बनि जायत। ओहिमे कोनो अहाँके टेंशन लैके नहि छै। खाली अहाँ 2 बेर 3 बेर वीडियो देख लिअ, अहाँके सब बात याद भए जायत। तऽ बुझियौ, एहि कारण हम की करलहुँ, एहि चैप्टरके एके गो वीडियो बनेलहुँ। तऽ आब अहाँ समझि गेल हैब एहि चैप्टरके हम एके गो वीडियो किया बनेलहुँ, कियाकि छोट चैप्टर छलाह आ क्वेश्चनके संख्या ज्यादे नहि बनै छलाह, ओहि कारण एके गो वीडियो बनेलहुँ आओर इएहमे सबटे क्वेश्चनके समेट लेने छी। चलू आब क्वेश्चन पढ़ै छी 17म नम्बर। देखियौ 17म नम्बर क्वेश्चन की कहै छथि। 17म नम्बर क्वेश्चन कहै छथि चंद्रमुखी पाठके लेखिका लिली रे के परिचय लिखू। चंद्रमुखी पाठके लेखिका जे लिली रे यऽ ओकर परिचय लिखै लए कहैए। तऽ परिचयमे की लिखल जाइ छै? जन्म, गाँवके नाम, इएह सब लिखल जाइ छै। देखियौ, लिली रेके जन्म जे छै अहाँके 26 जनवरी 1933 ईस्वीके भेल छलाह। 26 जनवरी 1933 ईस्वीके भेल छलाह। तऽ 17म क्वेश्चन अहाँ देख रहल छियै, चंद्रमुखी पाठके लेखिका लिली रेके परिचय आओर किछु आओर एकरा बारेमे जानै छी। देखियौ, चंद्रमुखी पाठ जे यऽ ओकर लेखिका लिली रे यऽ। ओकर जन्म तऽ 26 जनवरी 1933 ईस्वीके भेल। कतऽ भेल? कोन गाँवमे? रामनगरमे भेल। कोन गाँवमे भेल? रामनगरमे। कोन जिलामे? पूर्णिया जिलामे। याद रखब, ई सब पूछै छै क्वेश्चन अहाँके। लिली रे के जन्म कते ईस्वीमे? 26 जनवरी 1935मे। कोन गाँवमे? रामनगरमे, जिला पूर्णिया जिला। देखियौ, लिली रे के दू तीन टा कथा जे यऽ ओ साहित्यमे चर्चित अछि। दू तीन टा कथा जे यऽ ओ साहित्यमे चर्चित अछि। चलू, ओकरो जानि लै छी अपना आरके। इहो सब क्वेश्चन पूछै छै से लिली रे के कोन कोन एहन कथा यऽ जे साहित्यमे, लिटरेचरमे चर्चित अछि। एकटा तऽ अहाँके रङ्गीन पर्दा, एकटा अहाँके रङ्गीन पर्दा, दोसर मैथिली कथा साहित्यमे चर्चित अछि। ई सब जे छै अहाँके चर्चित अछि कथीमे? साहित्यमे। रङ्गीन पर्दा आओर मैथिली कथा, याद रखब, ई दुनू कथा छियै। रङ्गीन पर्दा आओर मैथिली कथा जे साहित्यमे की यऽ? चर्चित। ई केकर छी? केकर लिखल छथि? लेखिका लिली रे के। चलू, 18म क्वेश्चन की ओर बढ़ै छी अपना आरके। 18म क्वेश्चन कहिए अहाँके, चंद्रमुखी शीर्षक साहित्य विधाके अन्तर्गत अबै छै। की यह क्वेश्चन, चंद्रमुखी शीर्षक साहित्यक विधाके अन्तर्गत अबै छै, मतलब ई चैप्टर जे यऽ चंद्रमुखी, ई कोन विधाके अन्तर्गत अबै छै? ऑप्शन ए यऽ कथा, ऑप्शन बी यऽ निबंध, ऑप्शन सी यऽ समीक्षा। बताउ, की हेतै एकर सही जवाब? एकर सही जवाब हेतै अहाँके कथा। एकर सही जवाब हेतै कथा। देखियौ, निबन्ध तऽ नहि हेतै। निबन्ध किया नहि हेतै? कियाकि निबन्ध जे छै ने अहाँके कोनो व्यक्तिपर लिखल जाइत अछि, कोनो वस्तुपर लिखल जाइत अछि आओर ओकरा बारेमे बतायल जाइत अछि। लेकिन से सब तऽ एहिमे छै नहि अहाँके। एकटा ई कथा कहानी छियै, कथा छियै, एक तरहसँ समीक्षो नहि छै। समीक्षा कखन करल जाइ छै? जब कोनो चीज लिखल जाइ छै आ बादमे फेर की करै छै, ओकरा ओहिमे सँ इम्पोर्टेंट फैक्टके लिखल जाइ छै समीक्षा कए कऽ, वएह होइ छै समीक्षा। तऽ ई समीक्षो नहि छै अहाँके, खाली इम्पोर्टेंट फैक्ट नहि लिखल छै। बढ़ै छी 19म क्वेश्चन की ओर। 19म क्वेश्चन देखियौ। 19म क्वेश्चन कहिया, ममता ओ त्यागक कारुणिक चित्र उपस्थित भेल अछि। ममता ओ त्यागक कारुणिक चित्र उपस्थित भेल अछि करेक पाठमे, भोजन पाठमे कि चंद्रमुखी शीर्षकमे? कोन पाठमे जे छै अहाँके ममता आओर त्यागक कारुणिक चित्र उपस्थित भेल अछि? तऽ अहाँ सब पढ़ने हेबै, माँ जे छै फूलके खातिर सब किछु त्यागि दै छै अहाँके, अपना दुःख सहि लै छै लेकिन फूलके दुःख नहि हुअ दै छै अहाँके। तऽ ममता आओर त्यागक कोनमे प्रस्तुत भेल छै, कोन पाठमे? तऽ चंद्रमुखी शीर्षकमे। एकर सही जवाब हैत अहाँके सी, चंद्रमुखी शीर्षकमे। बढ़ै छी 20म क्वेश्चन की ओर। 20म क्वेश्चन कही अहाँके, साहित्य अकादमीसँ पुरस्कृत छथि, साहित्य अकादमीसँ पुरस्कृत छथि लिली रे, भोलालाल दास, रामलोचन शरण। कोन एहिमे व्यक्ति छै, कोन एहिमे लेखक छै जे साहित्य अकादमीसँ पुरस्कृत अछि? तऽ अहाँ सबके पता यऽ, मरीचिका पर मिलल रहै अहाँके साहित्य अकादमी पुरस्कार लिली रे के। तऽ एकर सही जवाब की भए जायत अहाँके? लिली रे। बढ़ै छी 21म क्वेश्चन की ओर। 21म क्वेश्चन कहिया, लिली रे के मैथिली कथा साहित्यमे चर्चित अछि। लिली रे के मैथिली कथा साहित्यमे चर्चित अछि। ऑप्शन ए कहिया पट्टा छेप, ऑप्शन बी कहिया रंगीन पर्दा, ऑप्शन सी कहिया मरीचिका। अहाँके मिलैए 2 सेकेंड, बताउ एकर सही जवाब की हेतै। देखियौ एकर सही जवाब हेतै अहाँके बी, रंगीन पर्दा। अभिये एहिसँ पहिले किछु बतेने रहू, जब हम लिली रे के परिचय दैत रहू तऽ ओहिमे बतेने रहू अहाँके मैथिली कथामे, मैथिली कथा साहित्यमे जे चर्चित एकर अछि ओ के अछि, कोन अछि, रंगीन पर्दा अछि। कोन? रंगीन पर्दा। बढ़ै छी 22म क्वेश्चन की ओर। 22म क्वेश्चन कहिया अट्टा पट्टा चंद्रमुखी दाई के 5टा बेटा पाती अछि। जब अहाँ चंद्रमुखी वाला चैप्टर पढ़ैत हेबै तऽ शुरुए अछि अहाँके अट्टा पट्टा चंद्रमुखी दाई के 5टा बेटा पाती अछि। कहियो कोन चैप्टर के ई पाती छै? भोजन के, पर्यावरण के, चंद्रमुखी शीर्षक के। अहाँके मिलैए 2 सेकेंड, बताउ की हेतै सही जवाब। एकर सही जवाब हेतै अहाँके चंद्रमुखी शीर्षक से। ई पाँति जे अहाँ देख रहल छियै, ई पंक्ति जे अहाँ देख रहल छियै, ई चंद्रमुखी चैप्टरमे लेखक जे छै अहाँके लिखने छथि, अट्टा पट्टा चंद्रमुखी दाई के 5टा बेटा। बढ़ै छी 23म क्वेश्चन की ओर, आ लगैए ई लास्टे क्वेश्चन हैत। क्वेश्चन कहिया लिली रे लिखने छथि, मतलब लिली रे जे लेखिका छथि ओ कोन पाठ लिखने छथि। ऑप्शन ए कहिया भोजन लिखने छथि, ऑप्शन बी कहिया पर्यावरण, ऑप्शन सी कहिया चंद्रमुखी। बताउ अहाँके 2 सेकेंड मिलैया। तऽ एकर सही जवाब हेतै अहाँके सी, एकर सही जवाब हेतै अहाँके सी, चंद्रमुखी। लिली रे जे लेखिका छथि ओ कोन पाठ लिखने छथि? चंद्रमुखी लिखने, चंद्रमुखी पाठ लिखने छथि। एहि तरहसँ ई पाठ अहाँके भए गेलै खतम। 23 गो क्वेश्चन हम इम्पोर्टेंट करेलहुँ। हमरा ख्यालसँ आब एहि पाठमे कोनो चैप्टर, कोनो क्वेश्चन नहि छूटल। ओहि खातिर एहि वीडियोके अहाँ 2 बेर 3 बेर देख लिअ, जाहिसँ हेतै कि अहाँके सभटा क्वेश्चन रिवाइज भए जायत। जब हम 2 सेकेंड टाइम दै छियै तऽ ओहिमे अहाँ सोचियौ एकर आंसर की हेतै। एक बेर देख लेबै वीडियो तऽ दिमागमे आबि जायत, दोसर बेर देखऽ लगबै तुरन्ते अहाँके पता चलि जायत एकर आंसर की हेतै, कोन सही छै कोन गलत छै। तऽ एहि तरहसँ एहि चैप्टर जे रहए अहाँके चंद्रमुखी, जकर लेखिका रहए लिली रे, ओ जे मायक ममताके वर्णन कयने छथि एहि पाठमे, ओकरा हम समाप्त करलहुँ। आओर एकर बाद जे हम वीडियो लाबब ओ वीडियो अहाँके 5म चैप्टरके आयत। चौथा चैप्टरके आब 2 भागमे वीडियो नहि भेल, कियाकि एके भागमे हम पूरा क्वेश्चनके समेट लेलियै अहाँके, कियाकि क्वेश्चनके संख्या ज्यादे नहि रहै, ओहिके कारण एके गो वीडियो बनलै चौथा चैप्टरके। अगर अहाँ सबके ई वीडियो बढ़िआँ लगैए, हेल्पफुल लगैए, तऽ अहाँ एहि चैनलके सब्सक्राइब कए लिअ। जब सब्सक्राइब कए लेबै तऽ बेल आइकनके घंटियोके दबा लेब, लाइको कए देबै, जाहिसँ हम कोनो भी वीडियो डालियै अहाँके पास तुरन्त इन्फॉर्मेशन पहुँचै आओर अहाँ ओहि वीडियोके जल्दी जल्दी देखियौ। आओर किएकि एग्जामके समय तऽ आब जादे रहलै नहि, कतेक महीना रहलै, 4 महीना मुश्किलसँ रहलै हँ। तऽ अहाँ जे छै क्लासमे कतहु पढ़ैत हैब तऽ क्लासोमे पढ़ू, आ घरपर जब बैठल रहै छियै मोबाइलमे फिल्म तिलिम देखैत रहै छियै, ओहिसँ बढ़िआँ हेतै एगो दूगो वीडियो देख लिअ मैथिलीके, हिन्दीके, मैथके, जाहिसँ अहाँके लाभ मिलत बोर्ड एग्जाममे। तऽ आइ जे छै हम वीडियो खतम करै छी। इंद्रवंशी स्टडी सेंटर में आप सभी का स्वागत है। धन्यवाद।